नमस्कार दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबरक कार्यक्रम रस्ते पैरे में। जेना आइ छै साउन के दोसर सोम, यानी कि पूर्णिमा अनुसार दोसर सोम पड़ै छै। आइ आइ लगभग मंदिर में भीड़ सब तऽ देख रहल छियै जे आइ मंदिर में पूजा करऽ लेल आयल हेथिन, केओ महिला सब सहलो हेथिन, महिला पुरुष सब नजर में आबि रहल छथिन आइ। तऽ आउ हुनके सबसँ बातचीत कऽ कऽ देखै छी आ हुनका सबके उत्साह जनै छी आ सहल के सब छथिन आ हुनका सबके हुनका सबसँ बातचीत कऽ कऽ करै छी। जी आई मंदिर में कते बजे से भीड़ लागि गेल छै एते? सुबह 6 बजे से हम लोग 3-4 बजे से हम लोग जगकर जो है ना पुजारी लोग अपने पूजा करते हैं। उसके बाद अच्छा जो यहाँ का बाहरी से लेकर बाहर भीतर सब यहाँ देशवासी से लेकर देश के भी इंडिया से भी लोग आते हैं। 6 बजे से भी जो है ना काफ़ी जो शुरू हो गया। अच्छा, लेकिन इससे पहले तो यहाँ पे लाइन में लाइन सब देखऽ लेल एहिसँ पहिने एतऽ तऽ लाइन सब लागल देखऽ लेल मिलै छलै, एहि बेर तऽ सेहो सब नहि देखै छियै। आब पहिने जकाँ भीड़ो खासे नहि छै एहि बेर जेना। एकर कारण कि लाइन के भीड़ तो अब अभी अपने के जो है ना अभी 12 बजे से, तो 12 बजे वैसे भी स्वाभाविक कि 12-1 बजे धीरे धीरे भीड़ खत्म हो जाते है। सुबह में काफ़ी भीड़, सुबह में लाइन लागल छलै तो लाइन भी लागल छलै पहिने जकाँ। आ पहिले जकाँ जितना अपने सोची उतना थोड़ा परिवर्तन तऽ होइत रहै छै ने। हाँ। लेकिन फिर भी भीड़ बहुत छै। अच्छा, तऽ ई जे अपने जे एतऽ पूजा कऽ रहल छियै, अखन लोक सब की मतलब एतऽ पूजा भीतर करबै छथिन कि अपने से कऽ कऽ जाइ छै लोक सब केओ? दोनों प्रकार से पूजा होइ छै। अपने के बहुत ऐसे भक्त श्रद्धालु हैं जो अपने के पूजा पंडित पुजारी से करबै छथिन और अधिकांश लोग अपने से करै छथिन। अच्छा, तऽ एतऽ जे अथी सब एथिन, भक्तजन सब एथिन तऽ दर्शन करै लेल, तऽ हुनका सबके लेल एतऽ की सब व्यवस्था केने छियै? दर्शन करने के लिए तो सब मंदिर में कोई प्रकार के कोई कष्ट न होए, सुविधाजनक से जो उनका दर्शन करायल जाइ छै। ठहरे उहरे के भी व्यवस्था है, जहाँ जहाँ अपने के रूम है न, किसी कोई के कोई लोग के बहुत ही जिनका आराम चाहिए रूम भी है, अगाड़ी में बगीचा भी है, बहुत लोग छै बगीचा में घूम सकै छै। हाँ, ओ तऽ फोटो सब खींचऽ के लेल आकर्षण के केंद्र छै ओ सब। और मंदिर में विशेष सुविधा की होइ छै? अच्छा, जैसे कि मंदिर में कोनो प्रकार के दिक्कत न हो, जल ढारे में पूजा पाठ करे में। हाँ, अखन टाइम से जेना साफ सफाई सब कऽ रहल छियै, आज करवा के रहल डेट छियै। में, आज के डेट में कोई भी मंदिर में अपने के जो है ना जी थोड़ा प्रॉब्लम संघर्ष करे के पड़े छै। जल है पानी है, बहुत ऐसे शिष्टाचार के बहुत भक्त के मालूम नहीं कहाँ पानी चढ़ावे के, जल चढ़ावे के, हुनका सब जहाँ नहीं चढ़ावे के वहाँ भी जल जो है चढ़ा रहे थे। भीड़ भाड़ में जो उतना उतना जो है ना शिष्टाचार नहीं दिखे। अच्छा, तऽ जेना ई जे महादेव के जल चढ़बैत हेतै, ओ जल जे हेतै ओ केम्हर, मतलब शिवलिंग पर तऽ चढ़ा दैत हेतै, लेकिन ओ जल केम्हर उ के जल व्यवस्था अपने के केने छियै? गंगा जी में वो जो है ना बड़ा विधि है। एम्हर से मतलब हाँ, गंगा सागर में जाकर हाँ, अथी हेतै। और दूसरा जगह में वो गंगे जी में जाकर जो है ना लास्ट। अच्छा, तऽ अहाँ जे कहलियै एम्हर के भक्तजन सबके ओते शिष्टाचार नहि छै, तऽ केना अहाँ की अपेक्षा करै छी, की शिष्टाचार होबऽ पड़लै हुनका सबमे? उनका के अपेक्षा ये कि ज्ञान रखे के चाही उनका सबके कि शिव जी पर ही जल अर्पण करे के चाही, और देवता हैं जैसे कपड़ा पहने हुए हैं उनको जल नहीं चाहिए। अच्छा, तो भीड़ तो में बहुत जे में से अनजान व्यक्ति छै जी, जैसे तो देहात के हाँ। ये लोग के जानकारी नहीं छै, वो जहाँ तहाँ भी और देवता के भी जो है ना जल चढ़ाल छै, ई सब थोड़ा सा अशिष्टाचार के। अच्छा, तऽ एना भऽ जाइ छै ने जे कि भीड़ भाड़ में सेहो केकरो हाँ। पकड़ा कऽ खसि पड़ल, हाँ, खसि ठक्कर पड़ल, लागि कऽ। ई भी होइ छै। अच्छा, लेकिन ई सब शिष्टा फिर भी सफाई के पूर्ण व्यवस्था मंदिर में रहै छै। तऽ अखन तऽ मंदिर आब 12 बजलै तऽ बंद भऽ जेतै तऽ ई 12 ताहिके वो भक्त ऊपर अगर भीड़ दर्शक श्रद्धालु के जे अगर अपने के भीड़ अगर रहतै तऽ मंदिर खुला रहतै। मंदिर ओना तऽ कहै छै 12 बजे के बाद बंद ये भऽ जाइ अन्य छै ने? विशेष दिन जो है ना हाँ। दर्शक के ऊपर डिपेंड करै छै। अच्छा। जैसे सोमवारी शिवरात्रि ऐसे विशेष पर्व में अपने के सारा दिन तो श्रद्धालु के ऊपर डिपेंड है कि वो अगर सारा दिन आ रहा है तो ओकरा सुविधा देवे के पड़े छै। अच्छा। ये बात है। अच्छा, अन्य दिन जे है सब मंदिर के, जनकपुर सब मंदिर के जे है ना 12 से 3 वो आराम शयन भगवान के लेल बंद हो जाइ छै। नाम की भेलै? हमर नाम काजल राउत। अच्छा, अहाँ केम्हरसँ, जनकपुरेसँ छियै? जनकपुरेसँ छियै, हँ। अच्छा, आइ पूजा करै लेल कखन एलियै तऽ एतऽ? पूजा करै लए 11 बजे। घरोमे पूजा केलियै? हँ, कैलियै। सहल छियै? हँ, सहल छी। तऽ अच्छा, महादेवसँ की मंगलियै? महादेव से अपना लागि मंगलियै, परिवारके लागि मंगलियै। अपना लेल की मंगलियै? अपना लेल कथी मांगबै, नीक घर वर, महादेव जेहन। महादेव जकाँ। अच्छा, चलू, बहुत नीक बात छै। परिवारके लेल नीक दामाद, नीक जमाइ? नहि, परिवारके लागि सुखी नीक रहोस, कहियो नहि अथी होस दुःख पीड़ा। अच्छा, बहुत नीक बात छै। एहिना तऽ लोक सब परिवारके लेल करै छै। तऽ अच्छा, तऽ अहाँ पूजा केलियै तऽ अच्छा, महादेवके केना गाय पूजा केलियै? महादेव की सब के केलियै? हम सबके सब केलियै। जी। हम और हमर एकटा साथी है। आ कथी कहै छै, ई मन्दिरमे घुसलियै, बहुत भीड़ है। पहिला तऽ नीकसँ तऽ पूजा करै ला नहि देलकै, अगरबत्ती आओर, तैयो जल ढारली, बेलपत्तर फूल आओर 2-3 रङ्गके फूल चढ़ेली। भीड़ेमे जहिना प्रसादी। भेलै तहिना केलियै। अथी प्रसादी आओर चढ़ेली, केला मिश्री। अगरबत्ती तऽ बारै ला नहि देलकै, बाहरमे बारली। तकर बाद नन्दी जीके चढ़ेली। नन्दी जी जरे नन्दी जीके कहली अथी महादेव ला हमर विष पुगा देला। नन्दी जीके कानमे जे कहै छै, अखन प्रचलनमे जे छै जे कानमे कहै छै तऽ पूरा भऽ जाइ छै से? हँ। तऽ अहाँ की कहलियै कि आब- मांगने छलियै? आब कहिए दू तऽ विष विष केना के रहि जेतै यऽ। नहि तऽ कहला सब महादेव छथिन, ओ तऽ पूरा करऽ वाला हेथिन तऽ कहिए देथिन ने। हँ, तैयो सुनले छियै से जे विष मांगे है से विष कहै है तऽ पूरा नहि होइ छै। अच्छा, तऽ अहाँ मनेमे राख जी। अहाँके नाम? सावन कुमार ठाकुर। अहाँके? कुमार रजक। अच्छा, अहूँ सबके आइ मन्दिरमे आयल छियै पूजा करऽ लेल, सहल छियै? जी, सहल छी। अहाँ? हँ। भूख नहि लागल अहाँ सबके तऽ? नहि नहि, भूख नहि लागल छै। अच्छा, लड़की सबके तऽ कहल जाइ छै जे नीक नीक घर बर भेटै ताहि दुआरे करै छै ने। अहाँ सब किया, कथीके लेल, नीक कनियाके लेल करै छियै कि? मम्मी कहै छै घरे करे लागी। मम्मी कहै छथिन करऽ लेल। अहाँके, अहूँके मम्मी कहै छथिन? अच्छा, तऽ नीक कनियाके लेल नहि करै छियै? आब ओ तऽ नहि कहबै, मम्मी कहै छै कि कर जाय लागी मंदिर, सोम सोम के सहै के है ना। अच्छा, तऽ मतलब आंटी जे हेथिन हुनका नीक पुतहु चाही ने? आब कोइ मम्मी के था होते। अच्छा, तऽ अहाँ सब महादेवके पूजा ई केना केलियै, की सब केलियै महादेवके पूजामे? जल चढ़ेलियै, बेलपत्तर फूल ये करलियै। अच्छा, तऽ अहाँ कखन आयल छलियै? भीड़ छलै पहिने मन्दिरमे की? नहि, हम कुछ देर पहिले एलियै, 15-20 मिनट पहिले। हे, तऽ अखन ओ समयमे एलियै तऽ खास एहि बेर भीड़ो नहि एहि लागि बेर रहल छै भीड़ पहिल नहि, पहिले बेर नहि। जकाँ। सवेरे नहि एलियै, अभी एलियै कनी देर पहिले तऽ भीड़ नहि भेटलै। नहि, तऽ एहि बेर एना किया छै जे भीड़ नहि लागि रहल छै बेसी, की कारण आब भऽ सकैए? बहुत महादेव मंदिर छै, सब जगह डिवाइड भऽ जाइ। तब जनकपुरमे लोको सब तऽ बहुत छै ने? उहे तऽ डिवाइड भऽ जाइ सब मंदिरमे, आब एके मंदिरमे ओहि लागि भीड़ नहि रहै छै। अहाँ पढ़ै कतेमे छियै? हम 12मे। जेनाकि दर्शक भी आइ अपने सब देखलियै जे हमसब एतऽ भूतनाथ मंदिर आइ पहुँचल छलियै। एतऽ जे भक्तजन सबके श्रद्धा देखलियै, ओ सब एतऽ तऽ एहिबेर तऽ पुरुषो सब संग भेट घाट भेल। ओहो सब पूजा करऽके लेल, ओहो सब पूजा करऽके लेल एकदम उत्साहित छलखिन हँ। महादेव पर सबके आस्था छै। बस एहिना अपने सब देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।